कहू पाइके बिना तते दिक्कत भऽ गेल छल हँ हैं कि खैनियो खैतहुँ सेहो पाइ नहि भेटै छल हँ। काका। के? ए बुझहक कहाँ गेल छलह हन? बैंक गेल छलहुँ बौआ। ए बैंक गेल छलक? हँ। हमहूँ तऽ बैंके जा रहल छलहुँ। भीड़ो छै बैंक मे? भीड़ तऽ बड़ छै, बड़ छै बौआ। कहै छलै 2-3 दिन से लिंक फेल छलै ने। हँ। से सबटा आइए जे छै से हुजूम ए लागल हमहूँ छलै। बैंके जा रहल छलहुँ हन। की कहै छह जे छै से ओ के वाई सी करबऽ के छलै हन ताहि दुआरे। ए बैंक मे पाइ ताइ दुआरे कोनो? हँ हँ, 2 महीनासँ पाइ रुकल छल। ए वृद्धा पेंशन वाला? हँ हँ, वृद्धा अच्छा, पेंशन अच्छा, वाला। अच्छा, तऽ हँ। सएह गेलहुँ आ 2 महीनाके रुपैआ छोड़ा कऽ आब नेने जाइ छी। की कहै छै बौआ, बुढ़ापा भेल ने, हँ, तरह तरह के बीमारी रहैया। चाह कहलियै पानी- काका, हँ। एगो बात हम कए दिनसँ सोचै छलियै तोरा कही। की? एहो 2 गो बेटा छौ तऽ एना किया तू करै छह कि एगो के मानदान एगो के अपमान करै छहक? आइ छोटका छोटकी के तू जे छै से कतेक तू जे छै से ओकरा मतलब देन लेन करै छहक। आँय, आ उएह बड़का जे छै, बड़का तोरा एहि तरहके विकलांग छै, आ कद काठी देखै छह केहन छै, काम काज नहि लगै छै, तऽ ओकरा जे छै से तू एकदम साफे एकदम अथी कऽ देने छहक। देखहक तोरा लेल दुनू संतान बराबर छौ, दुनूके साथ तोरा जे छै से एक रंग व्यवहार रखबाक चाही। आँय, एना नहि व्यवहार तोरा जे छै से व्यवहारमे कमी नहि करहक। हमरा एकटा बात तो कह, ई सब गप तोरा हमरा कहै लए तोहर बड़का कहलकौ या? बड़का कहलकौ हमरा या? कोई नहि कहलक हन। नहि नहि नहि, तू ई नहि कि जाके घर पर लड़ाई कऽ लिह गऽ। हमरा कोई नहि कहलक ई सब बात। हमरा जे छै से जे लागल, हमरा जे लागल ताहि दुआरे हम अपनेसँ तोरा कहलियनि। ई नहि कि जाके कहिह गऽ जे लड़ाई करऽ लगिह गऽ तू। आइ बड़काके जे छै से परिवार बेमार छै तऽ तोरा जे छै कनि साथ देबाक चाही ने। आँय, कनि पाइ रुपैआ होइ छौ तऽ तू किया नहि मदद करै छहक? देखी बौआ, हमरा सुख भेटैया छोटकासँ, तऽ छोटकासँ सुख भेटैया तऽ हम ओकरा धऽ कऽ छी, ओकरा रुपैआ पैसा हँ जे जरूरी होइ छै से हम दै छियै। आँय, ओ हमरा दू हाथ सेवा करैया तेँ हम ओकरा सङ्गे छी आ हमरा बड़कासँ कोनो लेना देना नहि अछि। बुझहक। आ एकटा बात आओर कहि दै छियौ, ई सब घोल फचक्कामे यदि तू बौआ रहबे तऽ हमरा नहि टोकिहे, बुझले ने, हमरा नहि टोकिहे। देखक इएह दुआरे तऽ हम नहि कहै छलहुँ, हम बुझै छलियै कि तोरा बुरा लागि जेतौ। खैर तोहर घरके मैटर छै, तू जेम्हर जाउ तेम्हर सब हौ, ओकरा किया नहि देखै छह, ओकरा किया नहि देखै छह, कहलकै जे ओकर खर्चा दो। कहलहुँ मोन नहि ठीक यऽ? नहीं ठीक है, अब बुझाइयो मर जाब नहीं जियब। नहि, अहाँके कुछ नहि हैत, कुछ नहीं हैत। अरे हम छी ना। मैया। की कहू? बाप रे। काम काज पर जाइ छी, कामो काज नहीं लागैया। जे 2 गो रुपैया हैत तऽ अहाँके इलाज बारी करायब। बाप रे, बुझाइयो करे जा हमरा पता तऽ दे अपने दरस। किछु समझ में नहीं आबैया, करू तऽ करू की। एगो दवाई दियो नहीं है जे अहाँके दू। हे भगवान, अब हम की करिए, की करिए, एते बीमार छे, एकोटा रुपैया नहीं है हाथ पर। मैया माँ, प्राण घुटल है। जे दवाई दिलो है दिए, इलाज बारी करा दिए। कनिया, ए पवन। बाबू एक मिनट। कतऽ छै? बाबू कहलिया कि किछु पाइ के मदद करा ना, हमर कनिया बीमार छे, इलाज बेतरे देखै छ कराहि रहल छे, किछु पाइ चलाबऽ ना बाबू। कथी के पाइ रे, कथी के पाइ? आँय, एकोटा की जनै छौ तोहर, तोहर जनै छौ किछु? आँय, आ कनिया के मन खराब छौ, आइ तक कोनो सुख तोरा कनिया से हमरा भेटल? भेटल? आँय, एक गिलास पानिओ देलकौ कहियो पियै लए? बाबू तू तो अपने नहीं खाइ छहक हमरा में, तू तो छोटकी में खाइ छहक। क्या दिना हम हमर कनिया कहैत कहैत रहि गेलिया से बाबू 15 दिन तू हमरा में खा आ 15 दिन छोटका छोटकी में अपन खा, लेकिन तू अपने नहीं खाइ छह। तोरा कनिया के हाथ के खाउ रे, तोरा कनिया के हाथ के, तोरा सबके हाथ के रे। हमरा अखन बुता अछि, बुझली ना, अपने करब अपने खायब। एखनो 2 महीना के पेंशन उठा कऽ अनलहुँ हँ, 2 महीना के। कहै छै जे पाइ हिनका दियन, जहाँ ने देखलक बुढ़वा बैग लऽ कऽ एलै आ कि झट दे बाबू कनि पाइ दिअ ने, कनि पाइ दिअ ने, मदद कर दिअ ने। हिनका मदद कर रे, आनके मदद कऽ देबै लेकिन तोरा नहि करबो, तोरा दुनू प्राणीके मरबा तऽ मरैत। कहलियै कनिया। हाँ बाबूजी। ल एकरा जुगता कऽ रखिया। कथी छै बाबूजी एहिमे? 2 महीना के वृद्धा पेंशन रुकल छलै ने, से वृद्धा पेंशन उठा कऽ अनलियै एहिमे। आ कहलियऽ तोहर पायल जे टूटि गेल छलह से पायलो बनवा कऽ आनि देलियै जा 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 जुगता करा ठीक छै बाबूजी जाइ छी आ कहलियै कनिया हाँ, बाबूजी। मारे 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 आँय कहलियै खाय लए किछु बनेलह हँ तऽ लाबऽ ने भूख लागल अछि खाय लए तऽ नहि बनेलियै बाबूजी आइ हमरा जेनाकि बुझाइए देह हाथ तोड़ले जाइए तबियत खराब जकाँ लगैए देह हाथ तोड़ नहि जाइ छ हाँ तऽ खाना किछु नहि बनेल हँ नहि बनेली कहली बाबूजी अहीं जाके हमरा सब ला बना लेब ने तोरी बहिनी कहू तऽ एकरा कहैत कनिको लाजो नहि भेलै जे हम बना लिअ चौक पर किछु खेबो नहि केलहुँ कहलियै घर पर जाइ छी ओहिठाम किछु बनल हेतै तऽ खायब आ कहलियै हाँ आ पवन कतऽ छ सुतल छथिन घर में बुझक बुझक अखन तक छौड़ा सुतल छै कमा खटा कऽ दै छियै खाइया ढेंग जकाँ घरमे पड़ल रहैया कनिकबो सोचै छै कनिकबो सोचै छै जे कमेबै खटेबै नहि तऽ परिवार हमर केना चलत एकटा ई बेटा अछि कह अपन परिवारके मेंटेन अपने करैया नहि एकटा दै छियै नहि ओकरासँ किछु लै छियै अपन परिवारके मेंटेन कऽ रहल छै एकरासँ तऽ फ्री छी ने आ ई बेटा जे कोरि भेल जाइए अरे आइ तऽ हम कमाइ छियै तऽ दै छियै आ काल्हि भऽ कऽ मरि जेबै तखन है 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 कतऽ गेलै एम्हर आबऽ एम्हर आबऽ हाँ बाबूजी कहलिया हाँ। तू किया नहि समझाबै छ छोड़ाके आँय कि काज धंधा करै लए कहिया तक कमा कमा कऽ देबऽ जिन्दा छियै तऽ कमा कऽ दै छै आ मरबा तखन की हेतै की हेतै कटोरा लऽ कऽ भीख मांगबा हमरा की कहै छथिन एहिमे हमर कोन दोख है हम तऽ भोरे से कई बार उठैली लेकिन ओ कहै छै हमरो मन खराब है हाँ बेमारी धऽ लेलकै देखियौ सुनियो रहल छै आँय की कहतै आँय जे भने भऽ रहल छै बुढ़बाके आँय कहू कहू भूख लागल अछि आ देखऽ देखा कखन तऽ चूल्हो नहि पचा लकैया करब की बनबऽ पड़त अपनेसँ अपनेसँ बना कऽ खाय पड़त आँय कम से कम आँचो जोड़ि कऽ रखतै ने आँय सेहो सब नहि केने छै देखै छियै केहन बुढ़बा दोगला है अपना सबके देख कऽ आगि पड़ै है आ छोटका छोटकी के के चाहे है कहाँ से की उठा कऽ दऽ दिए बना सुना कऽ खिबै छलियै तऽ कहै छलै बड़का बड़की हमरा देखऽ ला नहि चाहैया आ देखै छियै अपने से गेलै चूल्ही फूकै ला छोड़ू छोड़ू एते माथा में नहीं अहाँ टेंशन लिअ अरे की भऽ गेलै बुढ़बा नहि देलकै पाइ तऽ की गाँव में बहुते दाता छै हम आबै छी कतौ से कर्जो महाजन उठा के अहाँके नीक डॉक्टर से इलाज बारी करा अहाँ ठीक भऽ जेबै अहाँ रुकू हम आबै छी कनि पाइ के जा कऽ। हे भगवान हमरा उठा ला उठा ला एते कष्ट किया देने छ ये उठू ना बाबू गुस्सा होइ छै गुस्सा होइ छै हाँ उठू किया किया बाबू कोई काम काज नहीं करती तो कहिया ले हम ही खाली खिएबै दो भाई तो उ बात काला करी छै अहाँके कथी के घटी है घटे नहीं छै आटो कमे छै चाउरो कमे छै न तेल है न नून है तो कहाँ से अयतै उ सब तो ई बात सब हमरा किया कहै छी कि कहबी बाबू के ये बियाह अहाँ कैलियै कि बाबू कैले देखू अखन बुढ़बा सब चीज देबे करिया तऽ हमरा किया माथा खाइ छी देखू बुढ़बा जब तक जिंदा है तब तक ओकरा से लैत रहू ओहिके बाद मरि जेतै तऽ देखल जेतै चलू आराम करू छोड़ू टेंशन सब बाबूजी ई सब नीक लगै छनि अपने से खाना पीना बनबै छथिन तऽ पाँच गो लोग जे चलतै गाँव घर के तऽ की कहतै कि जकरा दू दू गो पुतोह है से बुढ़बा अपने से खाना पीना बनबै छै अरे तोरा हम कहलियै हँ जे हमरा आबि कऽ खाना बना दऽ कहलियै एको बेर आँय तऽ कथी लए एलै कहि देलियै ने तोरा सबके हाथ के बनायल हम कहियो नहि खायब कहियो खेलियै या कहियो खेलियै आइए लए कहलियै ई अपने ने नहि खाइ छथिन आँय हम तऽ कहै छियनि बाबूजी हम पुतहु छियनि बना कऽ देबनि बैस कऽ खाउथ अपने नहि खाइ छथिन है है तो हमरा खिएबा तो हमरा खिएबा हमरा कथी के कमी गहूम चाउर उपजबिते छी 2 महीना के पेंशन एखनो उठा कऽ अनलहुँ हँ कथी के दिक्कत आयल हँ हमरा कहै लए कि बाबूजी हम बना सबटा नाटक तोहर हम बुझै छियै सबटा नाटक कहलियै एहिठामसँ उठि कऽ जा देखथुन बाबूजी गांव समाज के बारे में सोचथिन दूगो लोग की कहते जे पुतहु सब है बुढ़बा खाना बना के खाइ छै लाबत है है लाबत है हम बना दै है छी कहले छुओ है है भागा ना मार हटा कहलकै जे की भेल की भेल अहाँके एहि बुढ़वा किया ठेलक अहाँके बाबूजी खाना बनबै छलखिन हँ हमरा देखल नहि गेलै हम कहलियै कोई अगना में चलि अतै तऽ की कहतै जकरा दू दू गो पुतबै से बुढ़वा अपने खाना बनबै है ताहिके चलते कहलियै अच्छी बना देबै बूढ़ सूढ़ होकर खाना बनबै है हम बाबूजी हमरा बड़ी कस के ढकेल देलक बढ़िया भेलै जे धोछ के मारि के बेगल ऊपरे ऊपरे करे ला जाइ छी धोछ रे रे छौड़ा कहि देलियौ हँ बहू के समझा दही समझा दही अबै जे छौ हमरा लग से चटका सबटा बुझै छौ किया अबै छौ रे कही हमरा लग नहि अबै हम अपने बनायब आ अपने खायब के कहने छलो तोरा जाइला बुढ़वा न के कहने छलो मरे दी आम दोगला बुढ़वा के मरे दी दोगला बाप के हैं? रे अरे समाज के लोग हमरा इहे ने कहत कि बाप के तू देखल ही नहीं अरे हम समाज के लोग के जवाब दऽ देबै कहबै हमरा बापे नहीं है हम एकर जन्मले नहीं छी हम नहि छियौ बाप नहि छियौ सरवा तोहर ये! नहि जनमेलियौ तोरा। गंजन लिखेल ह गंजन ये! पिलुआ फड़त तोरा कथी के खट्टा। पिलुआ रे रे कथी के पिलुआ हमरा फड़तै रुपैआ के कमी जमीन जायदाद के कमी है तोरा पूछे ले उ रुपैया काज नहीं देता उ रुपैया रुपैया नहीं काज बेटे सब काज देता उ रुपैया नहीं देखी तो देखी तो नीक रहै छै। बुढ़वा के मन खराब है आ से ई सब बजबै छै अगर बाबूजी के कुछो भऽ जेतै तऽ हम दुनू प्राणी केना के रहबै बाबूजी ग्लूकोज घर के दियै हे हे जा जा एहिठामसँ भाग एहिठामसँ जा अपना सएहके दिहक ग्लूकोज घोरि कऽ हमरा आबैया खाना हमरा से बनबैया आँय आ ई सब बेज्जत करै लए तऽ हिनका बड़ लागि गेलै भगला कि नहि भगला अरे काहे बाबूजी को टेंशन दे रही हो चलो ना आराम करते हैं बनाने दो ना खाना बाबूजी को हाँ लऽ जो लऽ जो कहलकै सरवा मन खराब छै मन खराब अछि हिनका सबटा बुझै छियौ रे रे हमरा मरऽ देना तकरा बाद कटोरा लऽ कऽ भीख पैसा के व्यवस्था भऽ गेलै हन लेलियै हन एक गोटा से पैसा चलू आब अहाँके नीक डॉक्टर से इलाज करबा दै छी दवाई जीरो करबा दै छी ठीक भऽ जायब अहाँ जल्दी हाँ, चलू ना तऽ चलू हमरा बुझे जी अब नहि हाँ चलू चलू गे माँ अरे बाप रे हे भगवान के भऽ गेलै हमरा चलू कुछ नहीं हैत आब किछु नहीं हैत ओरिया के चलू की बात सुमित कहलक भैया कि हमरा 500 रुपया के जरूरत यऽ 500 रुपया के जरूरत यऽ हाँ की करबहक 500 लऽ कऽ हमरा स्कूल में एडमिशन करबै खातिर 500 रुपया लागत ओ स्कूल में एडमिशन कराबऽ के छै हाँ मम्मी कहलकै जो भैया के कहिया भैया जरूर मदद करतौ ए चलो कोन क्लास में एडमिशन करेबहक 10वीं में ए 10वीं में हाँ बढ़िया से पढ़ते लिखते की पैसा के अगर कखनो कोनो जरूरत हेतौ तऽ कहिह मम्मी भेजल कह हाँ अच्छा अच्छा भऽ जेतै 500 1000 रुपया के कारण पढ़ाई नहि छोड़बाक चाही ठीक छै आ पढ़ि लिख कऽ किछु बना कऽ किछु बनि कऽ देखाहक तोहर माय कते कष्ट काटि कऽ तोरा पढ़ा रहल छौ हमसभ तऽ सब दिन देखने छियै तोरा मायके साथ की की भेल छौ ताहि दुआरे माय बाबूके नाम ऊँचा करतै ठीक छै ले 500 रुपया बहुत बहुत धन्यवाद भैया पगला कहीं के धन्यवाद के की बात करे छै बढ़िया से पढ़ाई लिखाई करिहे चल जो बुझहक 500 रुपया खातिर जे छै से एकरा एडमिशन रुकि जैते नहि दैतियै तऽ दीपक बौआ ए काका बैसा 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 नहीं नहीं हे ऊपर ऊपर बैसो ना कुर्सी पर हे तोरी के काका ई केहन हालत बीमार तबियत तबियत खराब छौ की बौआ एक महीनासँ मन खराब छौ मोन खराब छौ एक महीना सँ आब तऽ उम्हर गेनाइयो एनाइयो नहि रहैया पहिले दूध लए जाइ छलियै तऽ देखै छलियै हम कहलियौ बौआ 1000 रुपैआ कनि मदद कऽ दे ने ए भगवान अरे एगो के मदद की केलिए टोल पर से सब अबऽ लगले देखक ओ नहि छै जे हम तोरा मदद नहि करबो 1000 कथी अगर 5000 के जरूरत रहतै तऽ हम तोरा मदद करबो समाज में एनाहिते होइ छै लोक एक दोसर के मदद नहि करतै तऽ फेर केना आगे केकरा काज हेतै लेकिन एगो बात समझ नहि आयल काका तू तऽ जे छै से बड़ा बेटा पुतोह पर मे कुदै छल हन तऽ बेटा पुतोह नहि साथ दऽ रहल छ की इलाज बारी नहि करा देलक रे बौआ कतऽसँ इलाज बाती करा देतै ओ तऽ खाय खाय लए मरै छै दुनू प्राणी तऽ कतऽसँ इलाज कर ए तऽ खाय लए मरै छै तऽ की भऽ गेलै अरे एगो बेटा पुतोह नहि एना छै दोसर तऽ कमसँ कम तोरा जे छै से देखभाल करितौ तोरा तऽ दू दू गो बेटा पुतोह छौ बड़का बड़की लोग नहि गेल हक आँय? सुन सुन इम्हर इम्हर आबऽ कहलियौ जे बड़का बड़की नुंग नहि गेल हक पता लगलो कि तोहर बड़का बेटा तऽ आब चिकन पाइ कमाए लगलो हन तऽ बड़का बेटा पुतोहुके कहितो हक जे बौआ रे हमरा कनि जे छै से इलाज बारी करा दे कोनो नीक डॉक्टरसँ। कोन मुँह लऽ कऽ जेबै ओकरा लग बौआ? हमहूँ इएह कोन बात मुँह सोचै लऽ छलियै। कऽ जेबै? जहिया कमाइ जमै छलहुँ तहिया तऽ एक रुपैआसँ मदद नहि केलियै ओकरा, हमेशा ओकरा दूध करिते रहलियै। ओहि कनियाके हाथके एक रत्ती हम किछु खाइतो नहि छलहुँ हँ, जेना ओ कोइ आन रहै। आइ जेबै ओकरा कहै लए। हा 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 काका, ई बात के आइ समझ एलऽ तोरा? ई बात के असर आइ भऽ रहल हन? दूगो बेटा पुतहु छल हन, दुनूके धऽ कऽ रखितहक तऽ एगो चलऽ नहि देखतऽ तऽ दोसर तऽ देखतै। लेकिन ओहि समयमे कहै छलक नहि, जे छी से हमही छी, ऐं हमरा नहि जरूरत पड़त बड़का बड़कीके। की आब की होइ छौ? सबटा समय के दोख छै बौआ। समय के दोख नहि रहै छै, इंसान के दोख रहै छै। एहिमे समय की करतौ? समय तऽ उएह छै, लेकिन इंसान बदलि गेलै ने। सब दिन देह समांग एक रंग नहि रहै छै। अगर एगो माय बाप के पाँच गो धिया पुता छै तऽ पाँचो के साथ सामान्य व्यवहार करबाक चाही। ई नहि कि एगो के साथ में जे छै से एगो के मानदान करू आ एगो के अपमान करू, एना नहि कखनो हेबाक चाही, बुझलहक? लेकिन तू की केलहक? पूरा जीवन एगो बेटा पुतोहु के धऽ कऽ रहलहक आ एगो के तू छोड़ि देलहक। ओ बेचारा जे छै से कते कलपैत रहि गेलै। ऐं बड़की पुतोहु तोरा सब खिस्सा हमरा एक दिन मिलल तऽ कहलक, कहलकै यौ हम तऽ कहै छियै बुढ़बा जे बैस कऽ खाइ, हम जे छै से खुआबऽ लए तैयार छियै, लेकिन बुढ़बा हमरा सबके हाथके खेबे नहि करै छै, खाइए लए नहि चाहै छै। आब कोन मुँह लऽ कऽ तू जेबहक बड़का बेटा पुतोहु नौमे कहक? बौआ, आब तऽ अपना जिंदगीके लेल सोचै छी जे मरब तऽ दू हाथ। फेर कहै छक मरनाइ एते आसान नहि छै। मौतो तखनी अबै छै जहियाके लिखल रहै छै। ऐं तोरा कथी होइ छौ कि मौत आसान छै? ऐं सब लिखल होइ छै ओहो। जिंदगी और मौत के फैसला इंसान नहि कऽ सकैया। सुन बाबू रे, हम नहि जेबह। तू हमरा की कहने छलह हन कि हमरा घरके बीचमे जे छै से तू नहि बाज, ऐं ई हमर घरेलू मैटर यऽ। आइ हमर याद आबि गेलौ? ऐं ए बाबू, नहि बुझलियै ओहि समयमे, सोचलियै सब दिन हमर एहिना दिन ए रहत। सब दिन कहीं ओनाहिते रहलै हन कि दिन बदलै छै? अरे दिन छै तऽ राइतो होइ छै ने हो, सूर्य उदय होइ छै तऽ अस्तो होइ छै ने। दिन सब दिन एक रंग केना दिन रहि जेतै? बाबू, एक रत्ती चल, हमरा बेटा पुतोहके कनि एक रत्ती समझबियै यार, हम तऽ बाप नहि हेबै। आँय, एक रत्ती चल। हँ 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 एक रत्ती समझाबै लए चल। आब की कहै छौ? ऐं हमरा तऽ दया आबैया तोरा देख कऽ कि जे बुढ़वा केकरो मोजर नहि दे से बुढ़वा जे छै से आइ ओकर ई हालत छै। चलो चलो, जे छै समझाबै छियै बड़का तोहर बेटा पुतोह के। आब रखतो या नहि रखतो ई तऽ तोहर भागे कपारे छौ। चलो आब। कहलो घर चलू ना, अथी बैसल आबै। दू भाई घरे कथी करे जाओ? जखने घर जाइ छी तऽ कोई ने कोई कर्जा वाला आबित रहै छै, दूगो चार गो गाड़ी बात दैत रहै छै। कहलियै खाना कथी बनतै? तऽ खाना कथी बनतै ओहो टेंशन हमरे दऽ रहल छी। आइयै खाना नहीं बनती तो अपना सब भूखले रहबै। दू भाई, हम अपने ऑलरेडी एतेक टेंशन में छी, ऊपर से औरो हमरा नहीं भूखाओ। अहाँ ओने टेंशन में रहै छी आ हमहूँ अहाँ जोड़ा टेंशने में बौआइत रहै छी। दुनू गोरा टेंशने में रहू, समझली? दिमाग खराब करबे हमर, सीधा ईंटा उठाबू कपार फाड़ देबो हम। फाड़ दू ना ता फाड़ दू कपार हमरे। अहाँ हमरा अब ओवर भऽ रहल, देखबै तू, देखबै तू उठ के गेलै यहाँ से कि नहीं। हम अहाँके कथी कहलियै? दिमाग खराब करके रख। कहली चलो। चलो। चलो ना। जाओ न। ओ तेरी में हैया बैसल छ बेटा पुतोहु, हैं बुझैया घर घरारी बेच लेलक की रे तोरी में? ए हीरो। हाँ भाईजी। सुन सुन, घर दुआरि छोड़ि कऽ दुनू प्राणी रोड पर आबि गेलही रे? की कहू भाईजी, हमरा सबके हालाते ऐसन चलि आयल है। हालात ऐसन नहि आयल छौ, तू हालते एहन अपन जिंदगी के एहन बना लेली हन रे बुड़बक। भगवान दे दशा देने छौ, कमैते खटैते परिवार के साथे रहिते खुशी आनंदी सँ, तऽ तू जे छै काम काज छोड़ि कऽ पूरा जीवन जे छै बाप के पाइ पर मे ऐशो आराम केलही। ऐं आ इहो बुढ़बा तेहने छै कि इएह तोरा मोन बढ़ा देलको। ऐं सरकार दूगो रुपैआ दै छै वृद्धा पेंशन जे अपन जिनगी जियऽ के लेल, अपन जे छै से दुख तकलीफ मे ओ पाइ दूगो रखतै तऽ बच्चा के ओ काम देतै, तऽ ई बुढ़बा छोड़ि कऽ एकरा माया घेरलकै जे तोरा देलको। ऐं आ तू जे छै से ओ पैसा लऽ कऽ ऐश केलही आओर आब जा कऽ तोरा असर पड़ि रहल छौ। कहियो तऽ काम केलही नहि जे आब करबिही, लाजो लगैत हेतौ काज करऽ मे। ऐं कहाँ चलि गेल अहाँके चमक धमक? बाप रे बा, एकदम जे छै से कहाँ से कहाँ भऽ गेल, एकदम उलहक चहक सब खत्म भऽ गेल। समझलियै नहि जे काम काज करऽ? हम तऽ समझेबे कैले भाईजी, अभी करही नहीं चाहे छी तो हम कथी करिए। ओ चलू बढ़िया ये। बौआ तू कोन बात में लागि गेला? आँय, चल ना ओकरा लग। कथी जाइए ओकरा लग? ओकरा तू देने छक जे बेर बेर तू कहै छक ओकरा लग चलै ले? भरि जीवन रहलक एहि बेटा पुतहु लग, तऽ एकरा ने कहबहक हो ओकरा लग चल। रे तऽ एकरा लग रहितै तऽ दैतै नहि, नहि छै नहि तऽ अपने नहि खाइ तऽ खाइ लए मरै बाप छै। जे छै से भटकि रहल हन, एकरा जे छै से इलाज इलाज नहि करेलही तू। हम की कर सकै छी भाई? निठल्ला कही के नहीं तन जे हालात छै, हालात छै। एते लोक काम करै छै कि नहि काम करै छै रे? जा कखनो काम काज कर ने। कामो काज नहि लागि रहल छै भाई। काम काज केना ने लगतै? जे काम काज करऽ वाला छै ओकरा लेल बहुते काज छै। चल जा बौआ। कखनो काज कर गऽ। ठीके तो कहलक है भाईजी, अभियो काम काज पकड़ लू ना कि हालात अच्छा रहत, खाए पिए लागी नहीं केकरो दूरी दूरी जाए पड़त, न तो हम अपनो भटक हम अहाँ जोरे जोरे भटकित रहे छी। चलू आ काम काज पर जाए माई से। कहाँ गेलहुँ? झोरा लाउ ना, काज पर जेबै, लेट होइ है। अयलहुँ, लिया लिया, खाना पैक कऽ देलियै। पैक कऽ देलियै? हाँ। आ कहलियै बाबू ने भोर से देखा रहल ये, कतऽ गेलै? ये देखियौ न, भोरे भोरे बाबू उठि कऽ कतऽ ने कतऽ गेलै, कहाँ एलै भोरे से अंगनामे एको बेरी? उएह तऽ छोटको छोटकी के नहि देख रहल छियै। कोइ नहि छै अंगनामे, कहाँ छोटका छोटकी अंगनामे? देखियौ बाबू के एते मन खराब छै, कथी लए कतहु चलि जाइ छै? आँय, आइ हम काज पर से आबै छी ने तऽ पैसा उठा कऽ ओन्हे से लऽ कऽ आयब, तऽ काल्हि खुना हेतै तऽ बाबूके अपने सब चलब, इलाज बारी करा देबै हॉस्पिटलमे लऽ जाके की। हाँ। देखऽ काका, देखऽ। देखा देबै नहि डॉक्टर से। छहक? आँय, तू नहियो छहक घर पर तैयो तोहर बेटा पुतोह तोरे चर्चा कऽ रहल हन, आँय, इलाज करबऽ खातिर। हूँ भाईजी। हाँ हाँ। गोर लगै छी। ए हे हे, आबो आबो, बैसो बैसो। अरे जे बात हेतै बैस कऽ हेतै। बाबू तू कहाँ गेल छलह? अरे बाबू तोहर कतऽ जेतौ? ऐं, हमरा पास आयल छलो हन बाबू तोहर। बैस, हमरा तोहर पास गेल छलो हन बाबू तोहर। की भेलै से? ए की भेला तोरा? तबियत ठीक नहि ह? से तोरा आइ पता लगलो हन? एक महीना से बाप बीमार छौ आ तब कहै छी जे तबियत ठीक नहि छौ। किया नहि बाबू तोरा कोनो बात कहलकौ? भाईजी अहें कहियौ तऽ एको बेर बतबै है हमरा? पता नहि हमरा दुनू पढ़ाने से की भऽ गेलै बाबू के, नहि टोकै है, नहि चाले है आ नहि कोनो बात बतबै है। अच्छा। अयो भाईजी अहें कहियौ तऽ, हम अगर बेटा नहि छियै? हम नहि छियै बेटा? हर हमेशा खाली छोटका छोटकी लए मरैत रहता, छोटका छोटकी लए। आ इलाज करा देलकै छोटका छोटकी, इलाज करा देलकै, छोड़ि देलकै ओहि दशामे। रे बौआ सुन, बात की छौ से तोहर बाबू हमरा पास मे आयल छलो हन आ तोहर बाबू कहै छै कि एना एना बात छै कि कनि हमरा बड़का बेटा पुतोहु नोक नहि कहऽ दे, हमरा कहऽ दे। नहि हो, नहि कहबक तऽ केना पता लगतै? इहो भगा देत हमरा। नहि नहि, भगा किया देतौ? सब एके रंग थोड़े होइ छै। देखै छियै भाईजी। ई जे छै से ई कहै छौ तोहर बाबू कि कनि इलाज बारी करा दही तू। छोटका छोटकी तऽ साफे एकदम फक्कर भऽ गेलै, कमाइ खटाइ छै नहि, बुढ़बाके कोइ देखनाहार नहि छै, तऽ आब जाकऽ तोरा सबके कहैत लाज लगै छै। सएह देखियौ, सएह देखियौ भाईजी, अहाँके गेल कहै लए आ हमरा एको बेर नहि कहलकै। अरे कोन मुँह से जेतो तोरा लग यार, हम सेहे नहि। देखथु ना भाईजी, आँय, सब दिन बुढ़बा कमा के देलकै छोटका छोटकी के, कहियो हमरा सबके हाथों के नहीं खेलकै, आँय, देखे नहीं चाहे छलैया। बेर विपत में अपन अपन आदमी के नहीं काज दै है। छैहे आँय? की? कोन हम 50-25 हजार रुपया बाबूजी से मांगे छलियै ये, हमरा एते जोर तबियत खराब रहे आ से हमर घर मुंह फोड़ के बाबूजी से मांगलकै पैसा, से हमरा नहीं अरे देलकै। कनिया, हमहूँ कम बेइज्जत केलियै हन? हमहूँ कते बुढ़बा के ओतऽ कहलियै हन? हैं, कनि हम बेइज्जत केलियै हन कि कोन मुँह लऽ कऽ जेबहक बड़का बेटा पुतहु नो? लेकिन छोड़, इम्हर इम्हर आ, इम्हर आ तू। भाईजी कहू ना। अरे छोड़ ने, जेना देखी धियापुता गलती करै छै, बाल बच्चा गलती करै छै तऽ माय बाप माफ कऽ दै छै ने, तेनाहिते कखनो कखनो मायो बापसँ गलती भऽ जाइ छै। तऽ माय बापसँ जब गलती होइ छै तऽ बाल बच्चाके भी ओकरा जे छै से बातके बिसरि जेबाक चाही, ओहि बातके नहि धरबाक चाही, बुझलही। गार्जियन छथुन, बाबूजी छथुन, ताहि दुआरे इलाज बारी करा दहक। भगवान केलकै कमेला खटेला, तोरो दूगो रुपैआ हाथमे छौ, हैं लऽ जाय, लऽ जाके इलाज करा दिहे। बूढ़ ठेर छै जे छै से कल्पना पड़ि जेतौ, लागि जेतौ तोरा सबके। हम तऽ अखन विचारि रहल छलियै कि आइ काज पर जाइ छी, ओन्ने से पैसा उठेबै काज पर से। जो इम्हरे लऽ जाही, सबसँ पहिले इलाज करा दी बुढ़बा के जे छै से किछु। ठीक छै भाईजी। देखै छी, जा काका जा, जा है कनिया लऽ जइयो जे छै से काका के देखा दियौ। बाबू के एगो कुर्ता आब- दियौ, आब चला उठो। बाबू चला, हम तोरा नीक आब डॉक्टर से किछु इलाज नहि बजो, तोरा जे इलाज करा रहल छौ से इलाज तू करबाबो आ बस भऽ गेलै। की करबहक, समय के सब दोष छै और तोरा अपनो ओहिमे बदमा। फेर फेर तू जाके जाइ छै। बाबू हे बाबू, नहीं सोचलिए ओहि समयमे आज इहो दिन देखऽ पड़त। दू नजर केलिए रे बाबू, आइ तोरे शरण मे एलियौ, माफ कर दे हमरा। बाबूजी कपड़ा भऽ पहनती। गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, आब ओते नहि सोचै के छै। तू हमरा से किया माफी मांगबा? एगो कहावत में छै कि अब पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई खेत। तऽ आब पछतेला से कोन फायदा? ताहि दुआरे भऽ गेलै, बेटा पुतोह नहि ने छोड़लक, लऽ जा रहल छै इलाज करबै लेल। दही कुर्ता ले आ जा, जे छै से बढ़िआँ से इलाज करा दे, जा। ले चलो। जा। चला, तोरा नीक डॉक्टर से देखा दै छियै। देख लेलिए दर्शक बंधु, अखनो भी अपना गांव समाज में एहि तरह के घटना घटै छै। देखियौ, जेनाहिते बाल बच्चासँ गलती भऽ जाइ छै, तेनाहिते मायो बापसँ कखनो कखनो गलती भऽ जाइ छै। माय बापके अगर 5 गो संतान छै तऽ पाँचोके साथमे सामान्य व्यवहार करबाक चाही, लेकिन कखनो कखनो माय बाप भी गलती कऽ दै छै कि एगो बेटाके मानदान केलक आओर एगोके अपमान केलक। एहन कखनो नहि हेबाक चाही। ताहि दुआरे जे गलती ई केलखिन हन, एहन गलती अपने सब कखनो नहि करब। और अगर 5 गो बेटा यऽ तऽ पाँचोके साथमे बराबर के साथ व्यवहार करियौ, सामान्य व्यवहार करियौ, दू रंग कखनो नहि करियौ। दर्शक बंधु, केहन लागल कहानी अहाँ सब जरूर कमेंट में लिखब। अगर वीडियो पसंद आयल हैत तऽ लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page A M film production के फॉलो करब। फेर मिलब नया कहानी लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।